मुक्तापुर समस्तीपुर हाया घाट से लऽ कऽ एलौ तरकारी। ये हरा हरा साग सब्जी ले जाय जाउ। ये साग छै, भाटा छै, घिरा छै, भिंडी छै, ले जाय जाउ। अरे मुक्तापुर समस्तीपुर हाया घाट से लऽ कऽ एलौ तरकारी। अरे तरकारी बड़ा मेहनत के काम छै, करै छी व्यापारी। बड़ा मेहनत के काम छै, करै छी व्यापारी। ये हरा हरा साग सब्जी ले जा जेबै। ये हरे लोकल ट्रेन में आबै छली हम, भेलै मारा मारी। गेदैया गेदैया, आइ काल्हि के छौरा सब सीधे आगि जकाँ धधाइत रही। केना करैत रहे, लोकल ट्रेन में बिना टिकट के चढ़ि गेल आ ओकरा से झगड़ा केलक, ओकरा से झगड़ा केलक। कहत हरे लोकल ट्रेन में आबै छलहुँ हम, भेलै मारा मारी, भेलै मारा मारी। बड़ा मेहनत के काम छै, बेचै छी तरकारी। बड़ा मेहनत के काम छै, बेचै छी तरकारी। ये साग सब्जी ले जेबै। ये लिया लिया, अहीं के गांव मोहल्ला में आबि गेली हरा हरा साग सब्जी लऽ कऽ। ये दीदी बहिन सब लै जा जाओ। एहन बारिश बुनी में अहाँ सब कहबै हटिया पेठिया नहीं जेबै, ताहि दुआरे गांव घर में लऽ कऽ आबि गेलहुँ। लिया लिया, ये हटिया बजरिया से सस्ते सुविस्ते में दाबि लिया हरा हरा साग सब्जी। ये लै जा जाओ, लै जा जाओ। साग छै, भिंडी छै, कदुआ छै, घिउरा छै, परोड़ छै, बैगन छै, लै जाय जाओ। लिअ ये दीदी बहिन सब हरा हरा साग सब्जी। ये कक्का काकी भैया भौजी सब लै जाय जाओ हरा हरा साग सब्जी। ये गे दाइ फोफी। ओह भैया, ये हम तोरा घर पर खोजै छलियौ आ तू एनी तरकारी बेचै छी। घर पे कहाँ से मिलबा? भोरे उठ के तरकारी लऽ के जाय करै छी, तोरा पता नहीं छौ से? आँय, भोरे सब्जी मंडी से तरकारी लऽ लिअ, तकर बाद बेच रहल छी गाँव घर में घुमि घुमि कऽ। घर में बैठला से होता है? गे तू तरकारी नहीं ना बेच, गाँव घर के लोग सब हमरा दूसरे हंसै है कि केहन छी जवान बहिन के तरकारी लऽ के भेज दै छी गाँवे गाँवे बेचै लए। आँय आइ हो भैया, तरकारी नहीं बेचिए, दोसर कोई दूसरे है तो ओहिमे हमर कोन गलती? दोसर कोई जे दूसरे है से पेट भरि देता है? आँय? भऽ जाय कथी करे हो, खाली खा खा के देह मोटाबै हो, ओ सब ने तरकारी बेच सकै है। हम जे छोट भऽ के भौजाइ सबके कहला जेठ के केहन लगतै? हम नहीं कहै छी, ओकरा सबके अपने बुझे के चाही ना। अच्छा छोड़ ई सब तरकारी, आब तोरा नहीं बेचे के हो, बुझली? भौजाइ सब तरकारी बेचतो। जाइ छो तोरा ले हम लड़का देखे ले। हाँ, हम चाहै छियो कि तोहर शादी बियाह कऽ कऽ आ हम निचैन भऽ जाउ, एहि दुआरे कि दिन समय खराब है, कते दिन हम अपना दरवाजा पर तोरा रखबो। ताहि दुआरे चाहै छी कि कोनो नीक घर बर देख के आ तोहर शादी बियाह कऽ दियो। ताकि हमर बहिन जल्दी से हमरा घर से चलि जा ना। से बात नहीं है बहिन। अरे बेटी पराया धन होइ छै, के राजा से रंग तक अपना बेटी के दरवाजा पर रखल के हन? जे दुनिया के रीत है, जे रिवाज है, वो तो एक ने एक दिन कर ही पड़ते। अच्छा ठीक छै, साग सब्जी बेच लै छी, सबटा छिटा भेल, तकर बाद घर चलि जेबै। नहीं, साग सब्जी नहीं बेचे के, जो तू घर जो, तू घर पर आराम करिहे आ भौजाई सब के कहिए तरकारी बेचते। अच्छा ठीक छै। हाँ जो, हम जाइ छै लड़का देखे ला, अगर पसंद भते सब कुछ फाइनल कऽ के हम एबो। जो जाइ छी, सीधे चल जो घर। गीता गीता, भैया लड़का देखा जा रहल छै, ओ हमरा ला। हाय, हानि कि अब हमरो शादी ब्याह होता है और जे लड़का से शादी ब्याह जे हमर होता है वो लड़का केहन होता है? वो कहीं हमर सपनों के राजकुमार तो नहीं होता है? नाम नाम हमर ब्याह होते, नाम नाम हमर राजा जी होते। ओए हेलो हेलो, हम साजन के घर जेबै। हाय हाय हाय। ए, अरे एते सीढ़ी दऽ रहल छी अहाँ, सुनै किया नहि रहल छियै? ये अहीं के कहि रहल छी। मुझसे मोहब्बत का इकरार करता, काश कोई लड़का मुझे प्यार करता, काश कोई लड़का मुझे प्यार करता, मुझसे पगला गेलै की? मोहब्बत का इकरार करता, अरे काश कोई लड़का ए, मुझे प्यार करता, काश कोई लड़का। अरे लोभन नहि छी अहाँके, हम नहि सुनै छी अहाँ। अरे मेरा राजा जी, लोभन राजा जी। माथा पर लेने छी तरकारी के छिट्टा, आ तो मोहब्बत के गीत गाबि रहल छी। ओहि जे लड़की छै कथी छै? हे हे, सुना नहि दऽ रहल अहाँके? कान तान बहि रहो की? हे ये अहीं के कहि रहल छी, राजा जी वाली नहि सुनै छी? मेरे सपनों के राजकुमार, मुझे था इंतजार असल तू आ गया एहन बात नहीं। असल तू आ ई तऽ खाली गया ए सुने नहीं छियै ये? आ गया मुझे सीने से लगा ले रे मुझे सीने से लगा ले रे हाय राजा जी मेरे राजा जी ये हम अहाँ के राजा जी नहीं छी कितना नीक लागै छै। चलो लियो आ देखिए तरकारी के छिट्टा कम आ गए हाय हाय हां देखी हमर तरकारी के छिट्टा सारा तरकारी में खराब कर के के छी आया के छी अहाँ आधा घंटा से अहाँके सीटी देखा, मारै देखा। छी सुने नहीं दऽ रहलियै हमरा नहीं सुना दे यार, हमर बहुत- सारा तरकारी खराब के लिए अहाँ के छी हां हां हमर लो हमर तरकारी के पैसा लो हमर तरकारी के पैसा लो कथी पैसा लो सब्जी पूरा गिर अहाँके गेलै। आधा घंटा से हम सीटी बजा रहल छी अहाँ सुनि सीटी रहल बजा छी रहल छी अहाँ के सीटी हम सुनो लास्ट समय में सीटी मारबै अहाँ अरे प्यार मोहब्बत के अहाँके इजहार करके तऽ घर में करतो बीच रोड पर अहाँ अरे कर रहल हम छियै कुछ करू अहाँ हमरा सीटी किया मारब हां अखन तक मार के मुंह खोल ओहो अहाँ बीच रोड पर धक्का लागि जायत वएह 10 गो के बजे बजे हमरा ई टांग हाथ तोड़ि देलक हन अच्छा। हाँ तऽ आओर की एक तो चोरी और ऊपर से सीना चोरी कथी सीना नहीं, चोरी? ये तो सारा साग सब्जी हमर खराब कर देलक और ऊपर से चोर बाजे जोर से अहाँ के लगै किया कथी लागै? लगै किया हम कथी कमजोर लागै? लड़की छोड़ देब अहाँ के। कमजोर की, कमजोर की? पैसा लो पैसा केना देब? पैसा लो। अरे पैसा केना देब अहाँके हम? पैसा लाओ के पैसा लाओ की पैसा, पैसा। अरे बाप। रे रे पैसा। पैसा की बारे जुआन था रे रे जवानी गरेड़ दे तू रे हमर सारा साग सब्जी गर्मी आ गई कहाँ था कहाँ से बाजार खस हुआ ये हमर सारा साग सब्जी खराब हो गेल देखो तो हाँ? लेकिन एमे सारा के सारा कसूर हमर भैया के छै अगर ओकरा बियाह वाला बात कह के छले त घर पर ने कहता नहीं रोड पे कहता नहीं हम सपना में खो जतिए आ नहीं साग सब्जी खराब होते कहता अते के घाटा भेले ना आ नहीं हमरा दूल्हा के बारे में कहते आ नहीं हम अपन राजा जी के सपना देखते हाय रे मेरे राजा राम नारायण बाजा बजाता राम नारायण बाजा बजाता मौगी सब हम से गहना गराता पैसा के लिए हमको दौड़ाता पैसा के लिए हमको दौड़ाता राम नारायण बाजा बजाता राम नारायण बाजा बजाता धोचिया मौगी सब हमरा सोना के दोकान पर से गहना गढ़ा के लऽ कऽ चलि आबैया आ पैसा के लेल हमरा रोज रोज दौड़ाबैया आँय पैसा दै के तऽ नामे नहि लै छै बेचित्र हाल भऽ गेल छै गाँव घरके मौगी सबके आँय बुझक तऽ आ रोज हम पानिमे हेल के जाइ छी आ पानिमे हेल के आबै छी की करू नहि जायब पैसा ओसलै लए तऽ पैसा बुड़ि जायत आँय ताहिके चलते हमरा जाय पड़ैया ई दूगो मौगी जे ये एगो पायल गढ़ा लेलक एगो कानमे का झुमका गढ़ा लेलक आ पाइ दैके नामे नहि लैया बेचित्र हाल छै ओकर तऽ आँय आइ जाइ छियै पाइ देलकै तऽ ठीक छै आ नहि देलकै तऽ 10 टा आइ गरिएबै आइ 10 टा गरिएबै हमर सैया गेलै घर से बाहर कि भरि दिन उमक बैना उमक बैना हो बमक बैना उमक बैना हो बमक बैना गढ़ैलो 5000 के पायल पहिर के चमक बैना हाँ हाँ झमका लिया यहाँ पायल अहाँ झमका लिया कान के बाली आ नहीं देबै हमारा पाय आइ तऽ दुनू के पढ़ब आइ भरि दिन बैठ के गाली गेदाय गेदाय ओहे बुढ़बा है जेकरा से कान के बाली ले ले रहलिए आ फेर हल्ला करती पैसा लागी गे दैया गे दैया बुढ़बा घर आबि गेलै पाइ लेबे ला आ पायल बना के छमका रहल छै कोना के पैसा देबै बुढ़बा के हम हे जन्ना के यहाँ के दै के या जन्ना के दै पड़त अहाँ नहीं देबै पाय अहाँ सब के बुझलियै पैर में का पायल पहिर के छमका लेलियै भऽ गेलै आँय अहाँ कान में का बाली पहिर के छमका लेलियै भऽ गेलै आ पाय के देतै अहाँके दादा आबि के कि नाना आबि के कि बपैया आबि के देत आँय कहलियन हँ एना गोसैथिन तऽ पैसा दे देबनि हम सब आँय 10 दिन के मोहलत देथिन अभी पैसा नहीं हमर घर ला बाहर से पैसा ऐसा नहीं है कथी के 10 दिन का मोहलत दुआ से के कहै नहि दै छी अहाँ सब अहाँके हम से से हम उस आसुल लेतियै बैठ पैसा जाथिन बैठ के कोनो बात करथिन है कथी बैठ के बात करू हम कहलहुँ कि हमरा कनी दिन के मौका देथिन ना अरे मौका कथी के दू आँय अरे मौका दै दै तऽ एक महीना भऽ गेल आँय अब कथी के मौका दू अहाँके कहलियन कि आन दिन पाइ निकालि लै छलियै घरवाला के जेबीमे से आ राते हम नहीं निकाललियै आइ अयथिन ना काज पर से तऽ निकाल के हिनका दऽ देबनि पैसा तोर बहिनी अहाँ से के छी आ से यहाँ के या आँय हमर की या हमर तऽ छेल एगो नारी ओकरा धेलकै तेहन बीमारी, मरलाके बाद चलि गेलै राजा फुलबारी। हमरा की यऽ, उएह दिनसँ हम बेठुल्ला जकाँ बैसल रहै छी सोना चाँदीके दोकान पर। केकरो पायल घसिके एक ठोप गिरा लेलहुँ, केकरो सोना घसिके ओहिमे से गिरा लेलहुँ आ उएहके जोड़ि जोड़िके ज्वाइंट कऽ कऽ के आ उएहके व्यापारी करि रहल छी। लेकिन हम अखन कहै छी, हमरा अखन के अखन पाइ चाही। ये छोटकी, हाँ ये दीदी, कोनो न कोनो दिमाग लगावे पड़ते ना, बुढ़बा कंठ पर चढ़ल है पाई खातिर, की करी? ई बात तऽ अहाँ सही रुकू रुकू रुकू। हाँ, हमरा अखन के अखन पाइ चाही। कहलियन एगो बात कहियन। कथी कहै छी? कहियन से कहत ना। अरे बाजू ना, कथी लए ये ना हाँ, केने छी? कहलियन ई बियाह करथिन। बियाह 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 तऽ करै लए हम बेताहुल भेल छी कि अथियो नहि। तो हम अकेले रहै छी सोनाके दोकान पर, अकेले घर से बाहर आ बाहर से घर करै छी, दोकान पर से घर पर जाइ छी, घर पर से दोकान पर जाइ छी। खाना बनबै वाली कोइ नहि यऽ। एहन राजा सन के हमरा कोठा यऽ, झरोखा यऽ, ई अकेले भम पड़ैत रहै छै, तऽ हमरा तऽ मिल जायत आओर तऽ बढ़िएँ रहितै। तें ने कहलियन बियाह शादी भऽ जेतन तऽ घर के घरनी आ जेतन तऽ खाना पीना बना के देतन। आइए दीदी, एहि बुढ़बा के घुसुर के दांत हिले हे, बोले के मुंह में जीव ने धरफड़ाई छी, आ केकरो न केकरो से बियाह करा देबे। आलाउ बियाह द कहै छलियै, बियाह करा दैतियै तऽ अहाँ सब जे पायल गढ़ेने छियै, अहाँ कान के झुमका गढ़ेने छियै, ओहो पाइ अहाँ सबके माफ कऽ दैतहुँ। ठीक है ने? हाँ हाँ, तऽ बड़ खुशी के बात छै। आ ओतबे नहि तऽ हिन समझथिन कि हिनकर बियाह हो गेलै आब। जाथुन न घर, लड़की खोजबै, बात विचार करबै, तब ने हिनकर बियाह शादी करबै बन। ठीक छै कनिया, हम चलै छी। जखने कोनो लड़की से बात विचार भऽ जेत तऽ हमरा अहाँ फोन कऽ देब। ठीक के जाबे चलै छी। देखलियै दिमाग हमर आँय? आइये दीदी, अहाँ तऽ कहि देलियै हम बियाह करा देम, कतऽ से लड़की लेबै हिनकर बियाह कराबै लए ये? बुढ़बा के कतऽ बियाह करेबै नहि करेबै ओ हम न सोचबै। बरसात बुन्नी में माल जाल के लिए बड़ा दिक्कत हो जाए, बड़ा दिक्कत हो जाए। एकर एतऽ बांधै छै, एतऽ पर कादो भऽ गेलै, ओतऽ बांधलै, ओतऽ पर कादो भऽ गेलै, कतऽ बांधियै? आ हेतै नहि, हेतै नहि। अरे रौदा तऽ उगबे नहि करे, तऽ हेतै नहि कादो। की कहै छी, परेशान भऽ गेल छी माल जाल के लऽ के। की यौ मनसुखा भाई? के हौ? अरे बा मंगला भाई। हाँ भाई। अरे तोरी के ई पेहन ओहर के छत्ता लऽ के कतऽ गेल छला भिनसरे भिनसरे? की कहूँ मनसुखा भाई, माय बाबू के गुजरला के बाद घर के सारा जिम्मेवारी हमरा ऊपर है, बुझलिए? हाँ, ओ तऽ घर में देखबे एकटा करै। बहिन है आकाश कुमार, सोचलो कि ओकर शादी बियाह कऽ के हमहूँ निचैन भऽ जैतहुँ, उहे दुआरे गेल छलहुँ लड़का देखे लए। ओ लड़का देखे ला? हाँ। अरे वाह, ई तऽ एकटा बढ़िया लड़का बात छै। प्राइवेट जॉब करे है, से 5 लाख रुपया बुझियौ नगद मांगलकै। कोन गांव गेल छलियै? हरिहरपुर। ओ हरिहरपुर। हाँ। गांव तऽ नीक छै। हाँ, आ हाँ। सरकारी नौकरी वाला तऽ बुझियौ 10 लाख 15 लाख रुपया मांगे है, आ बुझियौ गरीब के बेटी के केना शादी बियाह होते? आँय, एते दान दहेज जे लोक मांगे है। आ तू तऽ जानबे करै छ कि हमर छोटका भाई परदेश में काज करे ला गेल है, एको गो रुपया नहीं बाहर से पठबै है। आ बुझियौ छोटकी जे हमर भाबो है, ओकरो सबटा खाना खर्चा हमही दऽ रहल छी, जोड़ चित रहल छी। सारा बोझ तोरे माथा पर छौ। मगर ताहि दुआरे मनसुखा भाई कहलिया कि बहिन के शादी ठानि रहल छियै तऽ कुछ मदद पैसा के करितौ तऽ नीक रहितै। अरे केहन बात कहै छ, अरे तऽ खुशी के बात छै। तोहर बहिन हमर बहिन, अरे पूरे समाज के बहिन छै, पूरे समाज के बेटी छै। हाँ, अरे एहि लए तू चिंता नहि कर, भऽ जेतै, भऽ जेतै। हम सब छी ने, समाज छै ने, अरे जहाँ तक होतै हम सब मदद करबे करब। हाँ हाँ, तऽ कुछ ने कुछ चला दिया। ठीक हाँ, छै? बिल्कुल, बिल्कुल, हम चाहै छी बिल्कुल, कि इहे लगे में शुभ शुभ के बहिन के हम बियाह जा, शादी कर। तू शादी बियाह के तैयारी करो आ किछु दिक्कत होतै अइह फिर हमरा पास में, हम सब फिर अच्छा ठीक है मनसुख भाई, चलै छी। हमहूँ कनि माल जाल के देख लै ठीक छियै। ठीक छै, चलै छी। चल खो खो, सानी तऽ लगाए देलियै हम, कथी ला मुँह ताके देखो। बाप रे बाप। ये दियादनी। हाँ दीदी। बड नीक खाना बनल है। से तऽ सहिए कहै छियै। कोई खाए चाहे नहीं खाए, अपने सबके पेट भरे के चाही। हाँ। बाप रे। बनेलिए तऽ खाए नहीं। तब तऽ फिर। किया भूखले रहो? भूख लागि गेल हमरा, खाना पीना खा ला। बुझा। खा दिया नहीं है। हाँ दीदी। भौजी अहाँ सब खाइ छियै तऽ की हमरा करू? हमरा एक बेर कहबो नहि केलियै। किया अहाँके कहू? कोनो अहाँ घर में कमाई कऽ के दै छियै जे अहाँके कहू खाना खाय ला? आँय, घर में बैसल रहै छियै, बना के नहि खा सकलियै? आइयै तऽ जहिया काम काज करै छलै तहिया बड़ नीक, आ अभी नहि सब्जी बची तऽ बड़ खराब भऽ गेलियै। हाँ, अपना अपना दुनू दियादनी बनेलियै, अपना अपना खा रहल छी बना के। तऽ हम कतऽ जइयै तऽ? अहाँ छप्पर पर चलि जाउ। छै हमरा हाथ गोड़ देना निकाल के अपन खा पाओ खा ले होइए खाइ जे बना सुना कऽ धऽ देलहुँ। खाइ जा। जा आइए भात सब कहाँ छै नहीं भात है नहीं दाल है नहीं सब्जी है नहीं कुछ है तो हम कथी खेबै आँय अब अहाँ समझू कथी खाब से ओ अहाँ के कह के मतलब कि अहाँ अपने अपने बना के खेबै आ हम कतऽ गेलियै हम कतऽ जइयै आ तऽ अहाँ बना लिअ अहाँ खा लिअ हम सब बनेलियै हम तऽ खाइ छी बैठ कऽ राम जी के इच्छा से बहिन के लिए लड़का देख लेलिए बड़ सुंदर घर दुआर है शुभ शुभ के शादी विवाह भ जाए बस हम इहे चाहे छी जा जा कथी के हल्ला गुल्ला भ रहल आबि गेलियै अहाँ सूट बूट चढ़ा के आ बहिन लए जे गेल छलियै लड़का खोजे ला से व्यवस्था भऽ गेलै हाँ लड़का देख लेलिए लड़का के घर दुआर देख लेलिए बड़ सुंदर लड़का जेहने बुझियो हमर बहिन तेहने बुझियो लड़का लेकिन 5 लाख रुपया नकदी मंगलकै हन वो प्राइवेट जॉब करे तब अगर सरकारी जॉब वाला रहते तो 10 लाख 15 लाख से कम में बाते नहीं होते। ताहि दुआरे कहलिए कि जेना हेतै तेना एहि बेर एहि लगन में दाइ के बियाह शादी कऽ देबै आ हमहूँ निचैन भऽ जेबै। एने सुनू ता 5 लाख रुपया कमा के रखले छी जे 5 लाख रुपया खर्चा करबै बहिन के पीछे आय? अरे बहिन है तऽ शादी बियाह नहीं करबै? कहिया तक हमरा दरवाजा पर रहतै हैं? अही जिम्मेवारी नहीं 5 लाख रुपया के व्यवस्था होते तऽ जर जमीन बेच देबै। गेदैया गेदैया जर कहलियनि जमीन बेच भाईजी, देबै। 5 लाख रुपया जे देथिन न तिलक तहिन समझथिन, किया तऽ हमर घर ला बाहर में काम करै छै, एक दिन काम लगै छै एक दिन नहि लगै छै। हमरा सबसे उपाय नहि हेतन 5 लाख रुपया देबे के। पहिले कहि दै छियै। तऽ अहाँ गुब्दी मारि लियौ, ई गुब्दी मारि लेते, हम गुब्दी मारि लेते, हमर बहिन पड़ल रहते काज कुमार घर में, एकर शादी बियाह होते कि नहीं होते? बाप रे, 5 लाख रुपया तिलक देतै तभिए बियाह होतै आ एना बियाह शादी नहि हेतै। कहाँ से होते? आइ काल्हि के युग में कहाँ से होते? बिना 4 लाख 5 लाख रुपया लेने दान दहेज से शादी बियाह करे है? कथी छियै? हम तो रोड पर कटोरा लेके भीख मांगबै आय? जमीन जथा बेच के जेकरा बियाह दान कर देबै। गे तऽ बियाह नहीं करबै तऽ की करबै? घरे पर रहतै जिंदगी भरि? शादी बियाह करबै कि नहीं हैं? बाप में मर गेल तहिया से पूरा जिम्मेवारी हमरा ऊपर भार है। दैया के दैया धोछी घर में बैठ के रोटियो तोड़ते आ ओकरा बियाह में हम 5 लाख 10 लाख रुपया खर्चा क के एकरा अच्छा घर दुआर ताकि के देबै। ई किन्ना ने होय देबै, हम कहि दै छी। फेर देख, उल्टा सीधा नहीं बात। हम सब कुछ तय कऽ के आयल छियै, एहि लगे हम अपना बहिन के बियाह करबै। हमरा खातिर भौजी के कुछो नहीं कह, हमरा नहीं शादी देखी बियाह देखी करके। गे दा फोफी, तोरा सबके जे सोचे के जे सोच। जब हम बियाह करबै तऽ उहे लड़का से उहे घर में बियाह होते हमर बहिन के, बुझली? आइये दीदी, भाईजी तऽ कहै छै 5 लाख रुपया तिलक देबै आ की कहलकै से नहि सुनलियै हन, जमीन जथा बेच कऽ देबै। जमीन जथा जे बेच देतै तऽ अपना सब तऽ रोड पर आबि जेबै। आँय, और ऊपर से कहतै कटोरा लेके भीख मांगे पड़त अपना सबके। चुप, शांत रहू। हमरा पास एगो आइडिया है। आइडिया है? हाँ, लेकिन एहि बेर में अहाँके नहीं कहब, काज होय के बाद कहब। अरे बकरा भ गेल जीवन मोरा, अरे बकरा भ गेल जीवन मोरा, मजै छी लहिया थारी, आ कोना का मोरा जीवन कटतै, कोना का बुढ़ारी। जय हो जय हो गिरधारी, माजै छी हम लोहिया थारी। जय हो जय हो गिरधारी, भोरे खेलौं दूध सोहारी, माजै छी लोहिया हम थारी। जय हो गिरधारी, जय हो। कहिया तक माजैत रहथिन थारी आय आ नाम जपैत रहथिन गिरधारी? कनिया, अहाँ सब? हाँ, हम ओ, सब। पाइ लऽ के एलहुँ। बुझथिन बुझथिन। लाउ तऽ फेर लाउ। पाइ के नाम लै छथिन ई। लाउ। की कहलखिन रह कि हमर शादी करवा देब तऽ अहाँ से पाइ नहीं लेब, ऊपर से अहीं सबके पाइ देब। धुर जाओ, अहाँ सब तऽ खाली नामे लै छी से बियाह करवा दे, बियाह करवा दे। आय देखियौ, ई रंगल धोती टंगल छै, आय आइ जाके पहिरलहुँ, ओहो कौआ चटक कऽ देने छलै तब झाड़ि के पहिरलहुँ। आय आ सब दिन कहै छी अहाँ सब बियाह करा दे, नहि बियाह करा दै छी, नहि पाइ अहाँ सब दै छी। अरे बियाह करा देब, ओहो लड़की से। लड़की से? केहन बात बाजै छी? कोन एहन लड़की जे छै से हमरा से बियाह करे ला तैयार छै? आय बाजू ना। बुझथिन, कोन ऐसन लड़की छै आय? हिनका हम अपन ननद से बियाह करबेबै। अहाँके ननैद? अहाँके ननैद हमरा से बियाह करे ला तैयार छै? हाँ, हमर ननद करे ला तैयार नहीं छै, ओकरा करबेलिए ह। हम दुनू दियादनी मिल के कहलियै अहाँ शादी कऽ लिअ। हम तऽ सोचै छलहुँ कि हमरा जिंदगीमे फटलो पुरान आबि जैते तऽ ओकरा छड़बा के आ कहुना आइ अपन जिंदगी निमाहितो, लेकिन यहाँ तऽ साक्षात काँच कुमारि से यहाँ हमरा बियाह करबा रहल छी। अहाँके तऽ नहाइतो केस नहि टूटे कनिया, आगा बाजू हमरा की करबाके छै। ई दूल्हा बन के तैयार भऽ जाथु। अच्छा। आ ओतऽ पर हम अपना ननद के दुल्हन बना के तैयार कऽ दै छियै। हाँ। आ दुनू के शादी करवा देवन। ये छोटकी। हाँ ये दीदी। ई खुशी के मौका में की होवा के चाही? आई खुशी के मौका में तो सहनाई बजबक चाही। तो बजा दियो सहनाई। बजा दियो ना तो। भाई, भाई, फूफी के बियाह एहि बूढ़ से ई की कऽ देलक तू? आय, ई कहाँ बूढ़ झुनकुट आ कहाँ फोफी नौजवान सुंदर, तेकरा से तू विवाह कऽ देलहक? ई कहाँ ई देखक एकर उमर, अरे 5-10 साल में ही मरि जेतै, फोफी के जिंदगी खराब भऽ जेतै, तेकरा साथ में तू विवाह कऽ देलहक? ई अन्याय किया केलहक तू? बाजा ना, किया केलहक हो ई अन्याय? मनसुखा भाई, कभी कभी इंसान सब कुछ जाने तो बुझत भी अनजान बन जाए छे। आ तू तो जानबे करे छ भाई कि जता अपना बहन के शादी के लिए ताई के लिए रहिए, वो तो 5 लाख रुपया कैश मांगने रहे। अपना भाई के छोटका के कहलिए तू मुँह कर गेले, कहल के हम एको गो रुपया नहीं देब। भावो के कहलिए तो भावो मुँह फुला लेलके। एतऽ तक कि हम कहलिए जमीन जथा बेच के भी अपन बहन के बियाह कऽ लेबै, लेकिन फिर हमर कनिया जिद पर अड़ि गेलै, कल के अगर जमीन बेचबै तऽ हम फांसी लगा के मरि जाब। मनसुखा भाई, एते धरफड़ में शादी बियाह भऽ गेलै कि हमरा कुछ सोचे के मौको नहीं देलकै। मंगल आ दुनू भाई, मिल के बियाह करवा देलकै एक हमरा मिनट मंगल बहन भाई, के। तोरा हम कहने छलियै ने ओहि समय में कि किछु होता, पैसा के दिक्कत होता तऽ हमरा तू कहिह, हम सब छियह। अरे हमर बहिन नहीं छै, ई समाज के बेटी नहीं छै हो जे एना के तोरा गला फांस लगा देलहक। हैं, खैर तू छोड़। फूफी, उठ बहन उठ, नहीं खा, नहीं खा। उठ उठ, जाने छे तोरा साथ में अन्याय भेलो हन, अन्याय केलको हन ई सब तोरा साथ में, मगर हमहूँ मजबूर छियै, हमहूँ शर्मिंदा छियै ई देख के, की करियै। एक बार भी मंगल भाई हमरा नहीं खोजलक कि हाँ भाई हमरा पैसा के जरूरत है, हमर बहन के ब्याह करे के है, एते तिलक मांगे छै। नहीं भैया, अब तो कुछ नहीं कहा, जे होय के छलै से भऽ गेलै, और अब हम खुश छी कियाकि ई शादी से हमर भैया खुश है, हमर भौजाई सब खुश है, ताहि दुआरे ई शादी से हमहूँ खुश छी, हमहूँ खुश छी। एक मिनट, अरे तू जबरदस्ती खुश छै, हमरा मालूम छै तू पूरा मन यौ मनसुखा बौआ, एक मिनट हमर एतऽ बात पर सुनै अहाँ छियै। शादी में एलियै एंजॉय करे ला कि टिपना लोड़ झाड़े ला? आँय भौजी, अहाँ तऽ अपन छलियै ने, हैं, बड़ भौजाइ छलियै ने, तऽ अहाँ तऽ सोचबाके चाही कि हम की करै छियै। हैं? अरे कहाँ नौजवान ओ कहाँ बूढ़ झुनकुट। अरे हम दुनू दियादिनी नहीं भिड़तिए रह तो सारी जिंदगी दाई रानी कुमार बैठल रह जाते रह, आ कहियो आम आ त कहियो तरकारी लके बेचैत रह जाते रह सारी जिंदगी। बहुत बहुत धन्यवाद भौजी अहाँ सबके जे हमरा ओ लड़का से शादी करवा देली। नहीं एक मिनट दाई, जेकरा बारे में तो हम कहियो सपनों में कल्पना नहीं केने छलियै। वो लड़का से शादी करवा देली और वो नहीं तो भी भैया तो बड़ खुश होते, किया कि हमरा तो वही घर में कोई चीज के कमी नहीं रहते ना, खाए पिया पहना और ऐश मौज हर चीज हमरा वतन मिलते, हर चीज मिलते ना, हमरा तरकारी बेचे जाए पड़ते ना काम कोई काम करे जाए पड़ते। अब तो तू खुश है ना भैया? तोहर बहन बहुते नीक घर में जा रहा है, ओकर बड़ो बहुते अच्छा है, सब कोई नाम लेते, सबको ये शादी के याद रखते, सबको ये शादी के नाम लेते कि हाँ एगो ये न जोड़ी रहे जे कि दुल्हा दुल्हन खूब सुंदर लागे छले, खूब सुंदर। ताहि दुआरे अब तू सब किया न कहने छ, तोरा सबके खुश होके चाहे, हम कुछो नहीं कहब केकरो, जे छले हमरा किस्मत में लिखल वो भेल, हमरा केकरो से कोनो शिकायत नहीं है। दाई जब कोनो शिकायत नहीं तो ई पर्स लिया और विदाई के समय भ गेले। पाहुन एने मंगला बाबू जे भी अहाँ कुछ देलहुँ पान सुपारी ओहिसे हम बड़ा प्रसन्न छी, बड़ा खुश छी। अब जाइके आज्ञा दियौ, कियाकि समय निकलल जा रहल छै, जाइके आज्ञा दियौ मंगला बाबू। अब की कानै छी, अरे खुशी खुशी बहिन के विदा कर। बहिन हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया बहिन, हम शादी से खुश नहीं छियै, हम शादी से खुश नहीं छियै बहिन। यौ विदागरी के समय भ गेले है त कथी बहिन के पजिया के कनै छी? आय झूठो के आंसू बहा रहल छी। ठीक छौ बहिन। दीदी मुहूर्त निकल जाती, जल्दी से विदा करियो। हाँ जाइके आज्ञा दियौ। ठीक से रही है। सब गोटा के प्रणाम करै छी। मनसुखा भाई, हाँ भाई, कहले जे भी सामान सब छै ल जाके हमरा बहिने तक पहुंचा दी, साथे चल जाओ कनी जो। बहिन